नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। वाणिज्य संघ आह्वान केने जनकपुर के बाजार सब आइ बंद रहल मुख्य प्रसंग सँ। प्रहरी प्रशासन के विरोध में जनकपुर धाम के व्यवसायी सब आइ बाजार बंद केने अछि। रवि दिन बाजार उद्योग आ व्यवसाय बंद कर जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ आह्वान केने छल। बिल बीजक बिना सोन के अवैध कारोबार केने कहैत गत बुध दिन धनुषा प्रहरी जनकपुर धाम के सोन चानी व्यवसायी सब बलराम शाह, अरुण ठाकुर तथा सिरहा मिर्चैया के अजय शाह सोनार आ संजय शाह सोनार के नियंत्रण में लऽ कऽ राजस्व अनुसंधान विभाग के कार्यालय पतलैया के जिम्मा लगेने छल। विभाग बृहस्पति दिन ई सब गोटे के धरौटी में रिहा सेहो केने अछि। धनुषा सिरहा जोने कमला नदी में झुलंगे पुल के निर्माण कार्य सम्पन्न भेल अछि। निर्माण कार्य सम्पन्न पश्चात पूजा पाठ करैत शनि दिन सँ आवाजावत खुला समेत कयल गेलै। सिरहा के सिरहा नगरपालिका 13 मलहिनिया आ धनुषा के जनकनंदनी गाउँपालिका 6 कठाल के जोड़ने आ जोड़ल लेल निर्माण कयल गेल ई झुलंगे पुल 1501 मीटर लम्बा आ 4 फीट चौड़ा रहल अछि। निर्माण कंपनी के इंजीनियर विनोद कुमार मंडल कमला नदी निर्माण भेल ई झुलंगे पुल देशे के सबसँ लम्बा पुल रहल दावी केलनि। हिनकर अनुसार महाकाली नदी में बनल दोधारा चांदनी झुलंगे देश के लंबा पुल रहल सर। वह के लंबाई 1453 मीटर रहल अछि त आब ई पुल निर्माण भेल संगे ई झुलंगे पुल देश के बड़का पुल रहल बताओल गेल अछि। संघीय सरकार के 28 करोड़ लागत में निर्माण भेल ई पुल के ठेक्का थानी निर्माण सेवा काठमांडू पेने छल। इंजीनियर मंडल ठेक्का अवधि सँ 6 महीना पहिनहि पुल निर्माण के कार्य सम्पन्न केने जानकारी सेहो देने अछि। ठेक्का समझौता कऽ कऽ 2079 असोज 1 गते सँ निर्माण कंपनी काज शुरू केने छल। ठेक्का अवधि 2081 असार मसान धरि भेलो पर 6 महीना पहिनहि माघ भितरे में ई निर्माण के कार्य सम्पन्न कयल गेल अछि। दिन प्रतिदिन बढ़ैत गेल बेरोजगारी के कारण वैदेशिक रोजगार में खाड़ी देश जाय सबके संख्या समेत बढ़ल अछि। श्रम तथा रोजगार कार्यालय जनकपुर धाम सँ प्राप्त भेल तथ्यांक के अनुसार आर्थिक वर्ष 2079-80 में मध्य प्रदेश सँ कुल 1,80,659 गोटे रोजगारी के लेल खाड़ी देश जाय लेल श्रम स्वीकृति लेने छनि। मध्य प्रदेश सँ वैदेशिक रोजगार में गेल सबके संख्या कुल संख्या के 23.42% रहल कार्यालय के सूचना अधिकारी कमल आचार्य जानकारी देलनि। हिनकर अनुसार चालू आर्थिक वर्ष के 7 महीना में श्रम तथा रोजगार कार्यालय जनकपुर धाम सँ नयाँ पुरान तथा संस्थागत क करीब 17,000 सँ बेसी श्रम स्वीकृति लेने छनि। नयाँ 3,500 पुनः स्वीकृति लेने 7,000 आ मैन पावर के माध्यम सँ वैदेशिक रोजगार में गेल करीब 7,000 श्रम स्वीकृति लेने बताओल गेल अछि। गत आर्थिक वर्ष में 7,71,327 गोटे वैदेशिक रोजगार के लेल श्रम स्वीकृति लेने छलनि। ई नयाँ तथा पुनः स्वीकृति लेने सबके संख्या रहल अछि। नयाँ श्रम स्वीकृति लेने 4,94,224 गोटे रहल सहित जाहि मध्ये मध्य प्रदेश में सबसँ बेसी धनुषा जिला सँ वैदेशिक रोजगार में गेल के तथ्यांक द्वारा देखाओल गेल अछि। मध्य प्रदेश के 8 जिला के तथ्यांक देखल जाय त आर्थिक वर्ष 2079-80 में धनुषा सँ 39,576, पर्सा सँ 7,831, महोत्तरी सँ 28,772, अहिना बारा सँ 16,612, रौतहट सँ 15,291, सिराहा सँ 29,595, सर्लाही सँ 23,731 आ सप्तरी सँ 21,559 क जम्मा 1,80,559 गोटे वैदेशिक रोजगार के लेल श्रम स्वीकृति लेने कार्यालय द्वारा जानकारी देल गेल अछि। कुल 61,26,288 जनसंख्या रहल मध्य प्रदेश सँ गत आर्थिक वर्ष में 3,339 गोटे महिला समेत श्रम स्वीकृति लेने अछि। सर्लाही के बागमती नगरपालिका 12 भरतताल नजदीक मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे युवती के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में मोटरसाइकिल पाछा सवार बरहदवा नगरपालिका 7 के 19 वर्षक अस्मिता राय के मृत्यु भेल अछि। भरतताल स्थित बरहदवा दिस जा रहल सड़क खंड में मध्य प्रदेश 03 25 प 59 27 नंबर के मोटरसाइकिल तीव्र गति के कारण अनियंत्रित होइत पलटला के बाद अस्मिता गंभीर घायल भेल छलनि। हिनका बागमती मॉडल अस्पताल करमैया में सामान्य इलाज पश्चात चंद्रपुर सरकारी अस्पताल रौतहट लजाओल गेल में चिकित्सक मृत घोषणा केने प्रहरी जानकारी देलक अछि। दुर्घटना में मोटरसाइकिल चालक बरहतवा नगरपालिका 7 के 26 वर्षक मुन्ना यादव सामान्य घायल भेल छनि। चालक यादव आ मोटरसाइकिल के नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। मोटरसाइकिल धनी 21 वर्षक सिद्धांत कुमार शर्मा के सेहो प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नीति निर्माण के तह में आदिवासी जनजाति सबके प्रतिनिधित्व कराब आवश्यक पहल करब जिक्र केने छनि। आदिवासी जनजाति आयोग के तेसर स्थापना दिवस के अवसर में रवि दिन काठमांडू में आयोजित कार्यक्रम में प्रधानमंत्री प्रचण्ड जनसंख्या के अनुपात में नीति निर्माण के तह में आदिवासी जनजाति सबके प्रतिनिधित्व होब नहीं सकल विषय में सरकार के दिस से आवश्यक पहल हैत जानकारी देलनि। ओ आदिवासी जनजाति आयोग में साधन स्रोत के समेत कमी रहल एनमे व्यवस्था भेल बमोजिम प्रादेशिक कार्यालय स्थापना में समय लागल गेल विषय में अपने जानकार रहल उल्लेख सेहो केलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड आदिवासी जनजाति के सांस्कृतिक संपदा के यूनेस्को में अभिलेख एवं आदिवासी जनजाति के अंतर्राष्ट्रीय श्रम संबंधी महासंधि कार्यान्वयन कर लेल सरकार यथासंभव पहल कर धारणा सेहो रखलनि। आदिवासी जनजाति समुदाय ऊपर तत्कालीन राज्य सत्ता केने विभेद आ उत्पीड़न के विरुद्ध आदिवासी जनजाति समुदाय अपन पहिचान आ प्रतिनिधित्व के लेल केने लंबा संघर्ष आ बलिदान के परिणाम आदिवासी जनजाति आयोग के स्थापना भेल हिनकर कहब रहल अछि। नेतृत्व को हो भन्ने कुरामा अन्यल पनि हुने गरेको छ र अन्यल पार्ने निकै ठुलो कसरत पनि भएको छ। जुन राजनीतिक शक्ति र नेतृत्वले पहिचान र अधिकारको मुद्दा उठायो त्यसको पक्षमा दृढतापूर्वक सङ्घर्ष गर्यो, निकै ठुलो वैचारिक बहस र कानुनी लडाइँमा विजय हासिल गरेर ती अधिकारहरू संविधानमा एउटा हदसम्म लिपिबद्ध गरियो। त्यही राजनीतिक शक्ति र नेतृत्वलाई यदि हामीले चिन्न सकिएन र त्यही शक्ति वरिपरि गोलबन्द हुन सकिएन भने प्राप्त अधिकारको रक्षाको प्रश्न निकै नै चुनौतीपूर्ण भएर जान सक्ने खतरा रहि नै राख्छ। यो नेपालमा मात्रै होइन, विश्वभरिको तमाम क्रान्ति र परिवर्तनका सन्दर्भमा पनि सत्य हुँदै आएको छ। इतिहासका अनुभवहरूले भन्छन् कि क्रान्ति र परिवर्तनको नेतृत्व गर्ने शक्ति र नेतृत्वको रक्षा गर्न सकिएन, विचार राजनीति र सङ्गठना उसको वरिपरि गोलबन्द गर्न सकिएन भने प्रतिक्रान्तिकारी शक्तिले टाउको उठाउँदै जान्छ। विरोधाभासबाट सबैजना माथि उठ्नै पर्दछ। आदिवासी जनजाति आयोगमा साधन स्रोतको कमी रहेको, ऐनमा व्यवस्था भए बमोजिम प्रादेशिक कार्यालय स्थापनामा ढिलाइ भएको, जनसङ्ख्याको अनुपातमा नीति निर्माणको तहमा आदिवासी जनजातिहरूको प्रतिनिधित्व हुन नसकेको लगायतका विषयहरू मलाई राम्रोसँग जानकारी छ। अहिना आदिवासी जनजाति आयोग के अध्यक्ष रामबहादुर थापा मगर आदिवासी जनजाति सबके अधिकार स्थापित कर आवश्यक नीति बनाव परत जिक्र केलनि। ओ राज्य के संवैधानिक निकाय सबके स्रोत साधन उपलब्ध कराब आ आयोग के सिफारिश कार्यान्वयन होब ऊपर धारणा सेहो रखलनि। कार्यान्वयनको जिम्मेवारी समेत जनताले सुम्पेकोले नीति कार्यान्वयन गर्ने नेतृत्वको जिम्मा सम्मान्य ज्यूकै काँधमा छ। राज्य सत्ता बाहेक सबै कुरा भ्रम हो भन्ने सिद्धान्तलाई मान्दा मान्दै पनि समावेशी लोकतन्त्रमा राज्य सत्ताका अनेक अङ्ग र अवयवहरू सहयोगी र एक अर्कामा परिपूरक हुने भएकोले राज्यका संवैधानिक निकायलाई स्रोत र साधन सम्पन्न बनाउने र उनीहरूले गरेका सिफारिस कार्यान्वयन गर्दा सरकारको जवाबदेहिता र लोकप्रियता अझ बढ्ने र लोक कल्याणकारी राज्यको स्थापना हुने भएकोले आगामी दिनमा सरकारको पाइला त्यतातिर तीव्र रूपमा चालोस् भन्ने चाहन्छु। स्थापना दिवस के अवसर में विभिन्न व्यक्ति सबके सम्मान समेत कयल गेल छल। राष्ट्रिय सभा अध्यक्ष पद के निर्वाचन आगामी फागुन 29 गते होबय जहिन संभावित कार्यसूची तैयार कयल गेल अछि। अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सेना सहित राष्ट्रिय सभा के 20 गोटी सदस्य के पदावधि आगामी फागुन 20 गते समाप्त होबय लागल अछि। राष्ट्रिय सभा के कार्य व्यवस्था तथा परामर्श समिति के बैसार सँ माघ आ फागुन के लेल तय कयल गेल संभावित कार्यसूची बमोजिम अध्यक्ष के निर्वाचन आगामी फागुन 29 गते के लेल तय कयल गेल अछि। संघीय संसद सचिवालय के सहसचिव एवं प्रवक्ता एकराम गिरी पदावधि समाप्त भेल संगे निर्वाचन कर तैयारी रहल जानकारी देलनि। माघ 10 गते भेल निर्वाचन से राष्ट्रिय सभा में रिक्त होबय लागल 20 मध्ये 19 सदस्य निर्वाचित भ चुकल छनि त 1/3 सदस्य निर्वाचित होइत एलाक बाद नेकपा माओवादी केन्द्र संघीय संसद के ऊपर सदन राष्ट्रिय सभा के सबसे बड़का दल बनल अछि। कांग्रेस दोसर दल के हैसियत पेनिस त सबसे बेसी सदस्य रहल नेकपा एमाले 10 सदस्य सहित तेसर स्थान में रहल अछि। सचिवालय प्रकाशित केने कार्यसूची बमोजिम फागुन 27 गते राष्ट्रिय सभा अध्यक्ष के निर्वाचन के दिन आ समय निर्धारण समेत कयल जायत। संघीय संसद के हिन्दी अधिवेशन समेत काल्हि से शुरू भ रहल अछि। विश्व कैंसर दिवस कैंसर विरुद्ध के विभिन्न सचेतनामूलक कार्यक्रम क मनाओल गेल अछि। बढ़दै छ चुनौती कैंसर को पहुँच बढ़ाओ सहिहार को कहल गेल नारा के साथ नेपाल में समेत विभिन्न सचेतनामूलक कार्यक्रम क ई दिवस मनायल गेल अछि। दिवस के अवसर में स्वास्थ्य सेवा विभाग एपिडेमियोलॉजी तथा रोग नियंत्रण महाशाखा काठमाडौँ में अंतर्क्रिया कार्यक्रम के आयोजना केने छल। कार्यक्रम में स्वास्थ्य मंत्री मोहन बहादुर बस्नेत कैंसर रोग के न्यूनीकरण कर सरकार वाला सब निकाय के प्रभावकारी भूमिका खेल पड़त जिक्र केलनि। नेपालमा क्यान्सर रोगका विरुद्धमा लड्नका लागि एउटा महत्त्वपूर्ण सुविधा निर्वाह गर्नेछ र त्यसको जब तयार पार्नेछ। त्यही जबको हत्या गरेर हामीले आगामी दिनहरूमा यो रोगका विरुद्धमा लड्ने काम गर्नेछौँ। त्यसका लागि स्वास्थ्य मन्त्रालयको तर्फबाट गर्ने काममा कुनै कसरत बाँकी थिएन। म यति कुरा चाहिँ अहिले निवेदन गरिराखेर अब एघार बज्न लागिरहेको छ। म अब पनि एउटा राम्रै कामको लागि भएको हुनाले मन्त्रालय पछि फाइल उठाउँदै जाँदा फेरि नै जस्तो टाइममा काम नहुने, त्यसरी सम्पादक प्रधानमन्त्रीले सम्बन्धित मन्त्रालयका मन्त्री र सचिवतिर तपाईँ बनाएर चाँडोभन्दा चाँडो चाहिँ यो त्यसलाई लागि जग्गा व्यवस्थापन जग्गा हेरिसकेका छौँ। जग्गा व्यवस्थापन गर्ने जसले गर्दा भोलि नेपाली साथको उपचारमा धेरै ठुलो राखिन्छ छ सरकारलाई यो नीति आयोजना गरे अझै स्वास्थ्य मन्त्रालय त्यसको चाहिँ तालुके मन्त्रालय नै परेको हुनाले अब हामीले जानु परेको हो। विश्व स्वास्थ्य संगठन WHO के अनुसार सन् 2022 में करीब 1 करोड़ व्यक्ति के मृत्यु अर्बुद रोग के कारण भेल जानकारी देलक अछि। WHO के अनुसार अर्बुद रोग से होइत मृत्यु मध्ये सेहो करीब 1/3 सुर्तीजन्य पदार्थ के प्रयोग, मोटापन, मदिरा सेवन, फलफूल तथा तरकारी के कम सेवन आ शारीरिक क्रियाकलाप के अभ्यास कमी के कारण होइत अछि। नेपाल में अर्बुद रोग के बिरामी सबके यकीन तथ्यांक नहीं भेलो पर नेपाल में पाठ्यघर के मुख स्तन आ फोक्सो में होइत अर्बुद के कारण अधिक महिला सबके मृत्यु भेल चिकित्सक सबके समेत कहब रहल अछि। राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी राजपा राष्ट्रव्यापी दबाव अभियान के शुरुआत केलक अछि। आगामी चैत 21 गते धरि चलऽवला पहिल चरण के अभियान के रवि दिन सिन्धुपाल्चोक के मेलम्ची सब पार्टी सभापति रवि लामिछाने शुभारंभ केलनि। अभियान अंतर्गत पहिल चरण में प्रत्येक प्रदेश से 3-3 टा विकास योजना छनौट क 21 योजना निर्माण के लेल दबाव देब राजपा जानकारी देलक अछि। ई आयोजना के अनुगमन ढीला सुस्ती के कारण पहिचान कर टोली समेत बनायल जायत। टोली के सभापति लामिछाने बैनर हस्तांतरण केने छलनि त ई कार्य एहि क्रम में सभापति लामिछाने अलपत्र कयल गेल विकास योजना के काम प्रति सरकार के ध्यान आकर्षण कराबऽ लेल समेत दबाव अभियान शुरू केने जानकारी देलनि। त्यतिखेर नेपाली जनतालाई हामी भनौँला र त्यतिखेर पनि मैले आफ्नो राजनीतिक प्रतिवेदन नै भनेको छु कि अग्रपङ्क्तिमा नेताहरू रहनुपर्नेछ। कसैलाई त्याग गर्ने मान्छेको खोजी भए सबैभन्दा पहिला आफ्नो नाम दर्ज गराएको छु लिखित रूपमा आफ्नो पहिलो राजनीतिक प्रतिवेदनमा। यसैले हामी जनताका घर दैलोमा पुग्न चाहन्छौँ। जनताले भोट दिने, जनताले दिएको शक्ति लिएर सदनमा जाने, मन्त्री प्रधानमन्त्री बन्ने अनि जनतालाई पेल्ने, जनताको बाटो नबनाउने, जनतालाई पानी नखुवाउने, जनतालाई बत्ती नदिने, जनतालाई इन्टरनेट नदिने, जनतालाई रोजगारी नदिने। कसले दियो तपाईँलाई यो शक्ति? कसले दियो तपाईँलाई यो आँट? तिनै जनताले दिएको होइन। जसले तपाईँलाई शक्तिशाली बनायो त्यो शक्ति आर्जन गरेर तिनै माथि दमन गर्ने जुन एउटा राजनीतिक संस्कार चलेको छ, बस त्यसको शान्त विरोध राष्ट्रपाले गरेको। त्यो पनि पार्टीको एउटा पनि झन्डा नराखिकन राष्ट्रको झन्डा, देशको झन्डा राख्यो। दबाब यात्राहरूमा हामी पार्टीको लोगो, पार्टीको झन्डा, पार्टीको नारा कुनै जिन्दाबाद मुर्दाबाद गर्न चाहँदैनौँ। बस विकास आयोजनाहरू समयमा, भनेको लागतमा, भनेको गुणस्तरमा सम्पन्न हुनु पर्यो। र अब रासोपाले ज्ञापन पत्र बुझाएर इच्छा हाँस्ने काम गर्दैन, समाधान पत्र दिन्छ। समस्या यहाँ थियो, यसरी समाधान गर भनेर समाधान पत्र दिन्छ। ऐना रासोपा सभापति डाक्टर स्वर्णिम वागले आन्तरिक व्यक्ति के अन्त्य कर सुशासन कायम कर सरकार दबाव अभियान शुरू केने जानकारी देलनि। ओ 84 में रासोपा के सरकार एलाक बाद सब विकृति हटाव दावी समेत केलनि। वागले दबाव अभियान से आयल निष्कर्ष सबके संसद आ संसदीय समिति मार्फत छलफल में ल जाय जानकारी सेहो देलथि। आपके संसद अधिवेशन में सरकार बिजनेस देव नहीं सकत, रासोपा अपने विधेयक आनि कऽ दर्ता करायत हिनकर कहब रहल अछि। यो सबैबाट हामी चाहिँ प्रशिक्षित भएर, दीक्षित भएर हामी आएपछि के गर्नेको पूर्व तयारी पनि हो। त्यसैले साथीहरूलाई मैले यति कुरा राखेँ। यो सबै हाम्रो आन्तरिक व्यथितिका माझ दुईटा कुरा चाहिँ अझ थपिएको छ, जुन मेलम्चीले एउटा सन्देश दिएको छ। यो समग्र सुशासन र समुन्नतिको हाम्रो जुन द्वैत एजेन्डा हामी राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीले बोकेर अगाडि गरेको छ, त्यसमा पनि यी कुराहरू चाहिँ हामी जवाफदेही नेपाली नेता र कर्मचारी र शासन सम्हाल्नेहरूका लागि मात्र होइन, अन्तर्राष्ट्रिय साझेदारहरूलाई पनि हामी अब प्रश्नको कटघरामा उभ्याउनेछौँ। र यसरी चाहिँ हामीले नयाँ विकासको मोडेल सँगसँगै विकासे अभ्यासलाई पनि अगाडि लाने एउटा तयारी हामी गरिरहेका छौँ। र त्यसैको मेसोमा आज साङ्केतिक रूपले मेलम्ची चाँडै बन्नुपर्छ, यो कस्ट ओभर रन अभियान के अंतर्गत रवि दिन मेलम्ची खानेपानी आयोजना निर्माण के पूर्णता देव दबाव के लेल सिंधुपाल्चोक काठमाडौँ दबाव यात्रा शुरू कयल गेल। पद यात्रा के क्रम में स्थानीय बस्ती के बासिंदा के सुझाव तथा उपराग समेत लेव रासोपा द्वारा जानकारी देल गेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला के 600 रुपया से घटल अछि। शुक्रदिन तोला के 1,19,500 रुपया में कारोबार भेल सोन आइ तोला के 1,18,900 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। तहिना आइ चांदी के दाम तोला के 20 रुपया से घटल अछि। आइ चांदी तोला के 1,395 रुपया में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित बेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।